प्रतिनिधि सभा सँ पारित भेल निजामती विधेयक एकाएक विवाद के घेरा मे पड़ल अछि। राज्य व्यवस्था समिति सँ पारित होइत प्रतिनिधि सभा सँ सेहो पारित भेल निजामती विधेयक सोम दिन सँ एकाएक विवाद मे पड़ल अछि। विवाद मे पड़ऽ के कारण अछि विधेयक मे थपल एकटा शब्द, ओ शब्द अछि बाहेक। आ प्रश्न कयल जा रहल छै जे संसद सबके जानकारी बिना वा समितियों में अन्य सदस्य सबके जानकारी बिना ई शब्द कोना थपायल। जखन प्रतिनिधि सभा से पारित भेलाक बाद ई विधेयक जखन संसद सब गहन अध्ययन केलखिन तो ओहि विधेयक में वाहेक शब्द थपल गेल पाओल गेलै, जाहि के बाद में ओ सब आक्रोशित तऽ बनले छथिन, संग संगे चकित सेहो छथिन। आखिर ई बाहेक शब्द कतऽ से एलै? बाहेक शब्द थपेला के बाद में ई निजामती विधेयक में चल खेल कयल गेल आरोप लगबैत विभिन्न पक्ष सँ राज्य व्यवस्था समिति के सभापति रामहरि खतिवड़ा आ सचिव सूरज कुमार दूरा ऊपर कार्रवाई के वार हुनका सबके राजीनामा देबऽ के मांग सेहो उठऽ लागल छै। मुदा जखन निजामती विधेयक प्रतिनिधि सभा से पारित भेलै, ओहि समय में प्रतिनिधि सभा पूरा ताली के गड़गड़ाहट से गुंजायमान भेल छलै। किया तऽ बीतल लंबा समय से निजामती विधेयक पारित करबाक लेल कसरत चलि रहल छलै, जे कसरत के फल बीतल रवि दिन प्राप्त भेलै, अर्थात प्रतिनिधि सभा से बीतल रवि दिन ई निजामती विधेयक पारित भेलै। राज्य व्यवस्था समिति से बीतल जेठ 2 गते पारित भेल ओ विधेयक ओहिना प्रतिनिधि सभा में पेश भेल छलै। सभामुख देवराज घिमिरे के बात के आधार मानी तऽ समिति से जे प्राप्त विधेयक छलै वएह विधेयक प्रतिनिधि सभा से पारित भेलै। जाहि के बाद में जखन बाद में ई पारित विधेयक पारित भेला के बाद में जखन एहि विधेयक के संसद सब अध्ययन केलखिन तऽ ओहि में चल खेल कयल गेल पाओल गेल छै। कतेक गोटे के तऽ ई आरोप छै जे मुख्य सचिव, सचिव तथा सह सचिव के बचाबऽ जकाँ ई कूलिंग पीरियड जे राखल गेल छै ई एकटा षड्यंत्र के गंध आबि रहल छै। किया तऽ पहिने ई व्यवस्था कयल गेल छलै निजामती विधेयक में जे समिति से पारित भेलै ओहि विधेयक में ई पारित कयल गेल रहै जे कोनो कर्मचारी अवकाश पौला के बाद में वा राजीनामा देला के बाद में 2 वर्ष धरि कोनो संवैधानिक वा सरकार द्वारा कयल गेल नियुक्ति में नहीं जा सकैया। मुदा जखन प्रतिनिधि सभा से पारित भेला के बाद में विधेयक के अध्ययन कयल गेलै तो वह विधेयक के दफा 82 के उपदफा 5 में वाहेक शब्द थपल गेल पाओल गेल छै। ओहि विधेयक के दफा 82 के दफा उपदफा 5 में कहल गेल छै जे संवैधानिक वा कूटनीतिक नियुक्ति वा नेपाल सरकार द्वारा नियुक्त कयल जाय वाला बाहेक के नियुक्ति में 2 वर्ष धरि प्रतीक्षा करऽ पड़तै से उल्लेख कयल गेल छै। जाहि के बाद में पूरा नेपालक राजनीतिक माहौल तरंगित भेल छै। कहल जा रहल छै जे नेपाल के संसदे में कीर्ते भेनाइ देशे के बेइज्जत करऽ के घटना छै। ई घटना के लऽ कऽ गंभीर रूप से छानबीन हेबाक चाही, माओवादी केंद्र के सेहो मांग छै। ओना राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी ई जे सभापति छथिन राज्य व्यवस्था समिति के रामहरि खतिवड़ा के राजीनामा के मांग केने छथिन। ओना कूलिंग पीरियड के जे बात करबै तऽ अखन के जे सत्ता के नेतृत्वकर्ता दल जे छै से कूलिंग पीरियड के पक्ष में नहीं रहे। एहि के विपक्ष में, कूलिंग पीरियड के विपक्ष में प्रधानमंत्री के पी शर्मा ओली स्वयं एहि के विपक्ष में अभिव्यक्ति दऽ चुकल छथिन। जखन मुख्य सचिव, सचिव सहित के व्यक्ति सब प्रधानमंत्री ल दौड़ धूप केलखिन वा विभिन्न निकाय में दौड़ धूप केलखिन, ओहि के बाद में प्रधानमंत्री के पी शर्मा ओली सेहो मुख्य सचिव तथा सचिव सबके बात में दम छै, हम हुनके सबके पक्ष में बात राखब, एहि किस्म के अभिव्यक्ति केने रहथिन, देने रहथिन। संयोग के बात कही जे सामान्य प्रशासन मंत्रालय सेहो एमाले के छै आ एमाले के नेता राजकुमार गुप्ता ओ मंत्रालय सम्हारि रहल छथिन। ओना सामान्य प्रशासन मंत्री राजकुमार गुप्ता के कथन छै जे सभापति रामहरि खतिवड़ा हमरा सबके जानकारिये बिना ई प्रतिवेदन प्रतिनिधि सभा में पेश केलखिन आ ओ जे छथिन शंका रामहरि खतिवड़ा पर शंका के सुई घुमा रहल छथिन, जखन कि कतेक गोटे के इहो आरोप छै जे मंत्रालय के मूल विधेयक समिति में सेहो चल खेल भऽ सकैया। कहबाक तात्पर्य जे संसदे सब संगे कीर्ति कयल गेल छै, अर्थात ई देश के बेइज्जत करऽ के विषय रहल विपक्षी दल सबके आरोप छै। जेना बाबूराम भट्टराई जे पूर्व प्रधानमंत्री सेहो छथिन, हुनको कथन छै जे ई लाज के विषय छै जे हमरा अहाँ संसदे के संग कीर्ति कयल गेल छै। जे केओ एहि घटना में दोषी छै, बाहेक शब्द कतऽसँ घुसाओल गेलै, ई बात के पता लगौनाइ आवश्यक छै आ जे केओ एहिमे चलखेल केने छै हुनका सब ऊपर कार्रवाई करऽ के लेल छानबीन भेनाइ अति आवश्यक छै, हुनकर सबके कथन छै। ओना कहल जाय तऽ अखन के समय में जे ई बाहेक शब्द निजामती विधेयक में कोना के घुसाओल गेलै एहि के छानबीन तऽ हेबाक चाहबे करी, मुदा अखन जे राजनीतिक दल सब एक दोसर के आरोप प्रत्यारोप में जे लागल छथिन ओ सब आरोप प्रत्यारोप में मात्रे लागल रहथिन वा आबऽ वाला समय में एहि के जड़ि दिस पहुँचथिन जे ई केना के ई कृत्य कयल गेलै ओहि के जड़ि दिस केना पहुँचथिन ताहि दिशा में सेहो ओ सब लगथिन, ई जिज्ञासा के विषय छै।